आर्यन के मम्मी एक गिलास पानि दिअ। अपना से पानि लायल नहि होइए, आब जाइ छै बाबाके दक्षिणा दै लए, खाली पानि मांगैत रहै छै, नहि कोनो काम भेटै छै तऽ मोबाइल चलाइत रहै छै आ पानि मांगैत रहै छै, अपना से पानिओ नहि लायल होइ छै। पहिने हमरा दऽ दिअ ने, तकर बाद जेबै बाबाके, प्यास लगल है बड़ी जोरसँ। अपने से लए लिअ ने पानि, हम जाइ छी बाबा चलि जेतै। 24 घंटा मोबाइल चलाइत रहै छै, मोबाइल देखैत रहै छै। बात छौ दया, तोहर घर बड हल्ला होइ छौ, की बात? बाबा की कहबै, एक गिलास पानि नहि भरि कऽ पियै छै, पानि मांगै छलै अपने। के? कहलियै रुक, हमरे दुल्हा, हम कहलियै जे रुक पहिले हमरा बाबा दे आबै दै छै ने तब तोरा पानि दै छौ। हमरा नहि देबही तैयो हेतै, लेकिन मतलब हम तऽ अखनी एलियै, चलि जेबै हम दक्षिणा लए कऽ, लेकिन तोहर पति छौ परमेश्वर छौ, विष्णु भगवानके अवतार छौ, आँय तू लक्ष्मी भेलही, जब तोरा एक दोसरमे मिलान जे नहि रहतौ तऽ केना उन्नति हेतै से नहि ने घरमे हरमाज उठतौ। ताहि दुआरे लक्ष्मी महारानीके काम छियै विष्णु भगवानके चरणमे रहै रे, छे झगड़ा नहि करै ले, हरमाज रमा कठोरबा नहि करै ले, ताहिसँ उन्नति होइ छै। यदि मतलब की कहै छै जे विष्णु भगवान खुश नहि रहतौ, विष्णु भगवानके मतलब तू कथी कहै छै ललकार भी, पानि मांगल कुकरा जल मांगल तू नहि देलही, ताहि खातिर मतलब तोरा एहन मतलब कथी कहै समस्या भए रहल छौ। लेकिन एहन एहन आओर समस्या तू दिन राति हरम हरमाज रमा कठोरबा कहैत हेबी, ताहि खातिर तोरा मतलब कथी कहै घरमे रमा कठोरबा हरमाज भए हेतौ, तऽ एहिसँ नहि हेतौ उन्नति तरफ नहि जेतौ। से अहिना रमा कठोरबा हरमाज धियापुताके मतलब मतलब मानसिक अवस्था बिगड़ि जेतौ, बहुत मतलब पढ़ाइ लिखाइमे समस्या हेतौ, एहिमे अगाडि नहि बढ़ि सकबही। ताहि दुआरे पति ब्रह्माके स्वरूप होइ छै, पतिके परमेश्वर मानिके दिन राति ओकरे पूजा कर, हमरा नहि देबही तैयो हेतै तऽ आब दै छी तऽ हम लए लै छी, नहि कोनो बात छै, लेकिन पतिके देख पहिले मतलब जब पानि मांगलको तऽ हमरा नहि एती, तू पहिले पतिके दए कऽ अपन श्रीमानके विष्णु भगवानके पहिले पानि पिएली जल करती, हमरा लए दान दक्षिणा पैसा ई कथी छियै, 500 300 दए के कोनो फायदा नहि छौ, पैसा देली खुश होइ खातिर, लेकिन ई मतलब ऐसे नहि फायदा। तोहर भगवान छौ घरमे पति परमेश्वर विष्णु भगवान, जाके ओकरा मतलब चरण स्पर्श कर, जो ला जो जो पतिके जे छै पूजा कर बढ़िआँ से जो। लिअ पानि। आब कथी हेतै पानि, जहन ओ नहि देबै पानि जकरा मने तकरा पानि प्यास लगल रहै तऽ पानिए ने देलकै, आब पानि दै लए आबि। ककरा दै लए गेल छलियै? बाबाके दै लए गेल छलियै। प्यास लग मरि जेबै तब कथी करबै पानि दए कऽ? जे भेलै से भए गेलै, हमरा माफ करि दे। बाबा समझेलकै जे सबसँ पहिले पहिले पति होइ छै, तब ककरो भगवान चाहे बाबा कोइ रहै छै। जे गलती कुगलती भेल से हमरा माफ करि दिअ। नहि कोनो बात छै, सब बात समझ गेली ने, आँखि खोलि देलक ने बाबा। हम कहैत कहैत हारि गेलियै, अहाँ नहि बुझलियै, आँखि खोलि देलक ने बाबा। आइ आइसँ कहियो लड़ाइ झगड़ा कलेह कुछो नहि करबै ने, हेतै नहि, कहियो कुछो नहि होबक चाही, कहियो गलती नहि करबै, जे कहबै से करऽ पड़तै अहाँके, तब ने हेतै। दुनिया देखै छी कतऽसँ कतऽ पहुँच गेलै, अगाड़ी केना बढ़बै से सब दिना हर हर कट कट कलह करबै तऽ कहियो उन्नति हेतै घरमे? नहि नहि हेतै। तऽ ताहि दुआरे तब जब बुझै छियै तब जे कहबै से करऽ पड़तै ने। विष्णु भगवानके लक्ष्मी जे रहै छै हरदम टांग लग टांग जाँतैत रहै छै, कथी ले? जब भगवाने देविये रहै छै एना तऽ हम अहाँ रहबै तब ने हेतै, ओहि अनुसार चलबै तब ने हेतै। आइ काल्हिके दुनिया अनुसार नहि चलऽ पड़तै, हम अहाँ कुछ अगाड़ी बढ़ैके लेल कुछ बढ़िआँ करऽ पड़तै तब हेतै, ओना नहि हेतै। ताहि दुआरे आइ दिनसँ एहन गलती नहि करबै। हम ई नहि कहै छी बाबाके नहि दियौ कि ककरो कुछो नहि करू, सबके दिअ, हमरो दिअ। जब प्यास लगलै तऽ पहिने प्यासलके पानि देबऽके चाही, तकर बाद ने कोनो बात। आ प्यासलके पानि नहि देबै मरि जेतै तऽ ओकरा दक्षिणा दए के कि कोनो काम करिके कुछो हेतै? नहि हेतै। तऽ ताहि दुआरे नीकसँ रहू, जे कहबै से मानू करू आ अपन रहू आ सबके अपन मिलाके राखू, धियापुता बाल बच्चा सबके नीकसँ राखू, सबके मिलाके राखू। जे 10 कोइ 4 कोइ देखतै तऽ कहतै हँ ओकरो कहै उन्नति करतै भगवान या तऽ घरमे। ताहि दुआरे कते कही अहाँके ठीके छै, एहिना रहू, नीकसँ रहू, खुशीसँ रहू, से कहब ठीके छै। जब कोनो बात नहि छै, पी लै छियै हम पानि। ले आब की करबै, बुझि गेलै समझि गेलै तऽ आब पी लै छियै, मानि लै छियै।